तऽ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? और आशा करै छी कि स्वस्थ है। तऽ आइ अहाँ सबके स्वागत यऽ हमर ब्लॉग दरभंगिया भौजी यूट्यूबमे। और आइ हम देखायब अहाँ सबके कि बैगन और अदौरी के सब्जी हम बनायब, और वो भी केना बनायब, बहुत ही स्वादिष्ट सब्जी। तऽ अहाँ सब जे छै ब्लॉगमे बनल रहब। और ई बैगन देखियौ, हम खुद अपना पेड़मे लागल छल हँ, ताजा ताजा बैगन। ई बैगन हम तोड़ि कऽ लेली हँ। ताज़ा ताज़ा बैगन की सब्जी अदौरी डाल के हम बनाए। तो सबसे पहले हम बैगन चीर रहे हैं। ये देखिए समय के आब जो बैगन लगे पेड़ में वो बैगन बढ़िया है। तो ये देखिए हम और अहाँ सबके बीच जे छै एकटा वीडियो हम पहले डालने छली बैगन अदौरी के, ओहि पर बहुत सारा प्यार दुलार अहाँ सब देलियै वीडियो, ताहि दुआरे हम फिर से अहाँ सबके बीच आइ हम बैगन अदौरी के सब्जी बना के दिखायब। तो अभी हम बैगन चीर रहली हँ। तो देखियौ बैगन कटि गेल और आलू जे छै हम 2-4 गो छील कऽ काटि रहली हँ। तो चलू दुनू कटि गेल और एगो जे छै हम प्याजो काटि लेब सब्जीके फोरनमे दै लए एहि तरहसँ। और आइ जे छै बहुत गर्मी छै, ताहि दुआरे हम चूल्हा पर आँच नहि पजारलियै। मिट्टीके चूल्हा एम्हर छै जेकि देखेलियै, एहि पर हम अहाँ सबके भोजन बना कऽ देखाबै छी। लेकिन आइ जे छै बहुत गर्मी भऽ गेल यऽ और लेट भी भऽ रहल यऽ बच्चा सबके, ताहि दुआरे हम आइ गैसे पर बनायब। तऽ अहाँ सब जे छै ब्लॉगमे बनल रहू। और प्याज हम पहिले काटि लै छी फटाफट। तो मेरी मम्मी पानी आन रही है, आप धोएगी सब्जी। और आप सब कभी नहीं अथी, आप सब ब्लॉग से कहीं नहीं जाएगा। मेरी मम्मी बहुत अच्छा टेस्टी खाना बनाती है। देखे छियै आइ हमर छोटका बौआ ब्लॉग बना रहल है और कहैया कि अहाँ सब ब्लॉग से कतहु नहीं जायब, ताहि दुआरे देखियौ। और हमरा आंगनमे जे छै बहुत ही शोर शराबा होइत रहै छै, सुबहके टाइम छै, फैमिली बड़ा छै, ताहि दुआरे। तऽ देखियौ हम पहिले बैगन हम धो लेली हँ और बैगनके धो कऽ हम एतऽ राखि दै छी। साथ ही साथ आलू भी धो लेब, आलू भी धो। हमरा सबके जे छै मिथिलाञ्चलमे हरेक जेनाकि कोइ मतलब घरमे फंक्शन होइ छै तऽ ओहिमे जे छै बैगन अदौरी जरूरे टा बनै छै, कियाकि बैगन अदौरीके सब्जी जे छै बहुत फेमस छै मिथिलाञ्चलमे। चलू आलू हम धो लेलियै, साथ ही साथ हम प्याज भी धो लेब, कियाकि प्याजमे जे छै ने छीलैके बाद जे काला काला रहै छै छिलकामे लागल ओ रहै छै, तऽ ओकरो हम धो लेब। चलू आब जे छै हम आँच पजारै छी, यानी कि गैस पजार रहल हँ। और ई चढ़ा देलहुँ हँ कढ़ाही। और एम्हर देखियौ अदौरी जे कि मार्केट से हम कीन के लायल छलहुँ। पता नहि कतऽ चलि गेलै एकटा। ई देखियौ कैमरामैन जूम करके आओ इम्हर। ई देखियौ, देखियौ कते बढ़िआँ, आउ देखियौ कते बढ़िआँ ई छै कुम्हरके कुम्हरौरी, जेकि हमसब घरमे भी बनाबै छी, पर एहि साल बना नहि पेली। तऽ खरी कुम्हर पेड़मे लागल छै, ओकर जे छै एहि बेर जरूर अदौरी बनायब, अहाँ सबके बनाबऽ जरूर देखायब। तऽ देखियौ चलू पहिले जे छै एकरा हम तेल डालिकऽ भुजि लेब। कैमरामैन जी हमर छोट छथिन, पता नहि एतऽ तक पहुँच पेथिन कि नहि। आउ इम्हर। तऽ पहिले जे छै हम तेल डालि देली हन। और तऽ देखियौ हमर बेटा जे छै छोट छै और कैमरा लऽ कऽ ऊपर तक पहुँच नहि पायत, ताहि दुआरे अहाँ सबके पाछाँके कैमरा कऽ के देखाबै छी कि हम बैगनके सब्जी केना बनायब, और अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब। देखियौ सबसे पहिले जे छै कढ़ाही गरम भऽ गेल और कढ़ाहीमे हम डालब अदौरी। एकरा पहिले हम भूजि कऽ निकालब। 2 मिनट लाल भऽ जाय तहने जे छै ओकरा हम निकालब। देखियौ कते सुन्दर से भुजा रहल है। और गाइस हमर किचन जे छै बहुत छोटा छै, पर हम एतबे में एडजस्ट करै छी खाना भी। देख लियौ चावल भी हमर बनि के रेडी छै, एम्हर दालि भी बनि के रेडी छै, एम्हर देखियौ रोटी भी उघारि के बच्चा सब छोड़ि देलकै। एम्हर बैगन धो के हम रखने छी, साथे साथ आलू। भाषा मधुर छै जेकर ओ हम बिहारी छी, हम मिथिलावासी छियौ, जनक वासी छी। भुजा रहल है, लाल के भुजि लेलियै। आ हा हा हा, अदौरी के खुशबू जे छै अखने बहुत बढ़िया लागि रहल यऽ। पता नहीं सब्जी कते बढ़िया बनत। तो चलू गाइस अखन तो तेल डाले के बाद ई छै पचफोरन, जकरा पचफोरना कहै छी अपने सब। तऽ ई जे छै हम डालब, कियाकि पचफोरना जे छै बैगन के सब्जी में डलेबे टा करी, कियाकि खुशबूदार होइ छै। और बैगन के सब्जी के जे छै फोरन अधिकतर पचफोरन ही होइ छै और बहुत ही टेस्टी सब्जी लागैत रहै छै। तऽ देखियौ अखन हम अहाँ सबके देखबै छी। गैस हम थोड़ा तेजी कऽ देब। और सावन के पावन महीना अखन चलि रहल यऽ, तऽ सावन के पावन महीना में जे छै ज़्यादातर मीट मछली नहीं खाइ छथिन, कियाकि पूजा पाठ के अखन एना तऽ अनेको दिन खेबे करै छै, पर सावन में एक महीना जे छै, ताहि दुआरे जिनका सबके लिए जे छै सादा सादी खाना और बहुत ही टेस्टी बैगन आलू के सब्जी अहाँ सबके बना के देखाबै छी। हम आब डालब हम एहिमे बैगन। तो बैगन थोड़ी देर ओकरा ढकि देब, कियाकि ओकरा थोड़ा सा हरियरी मरत और अहाँ सब कतौ जायब नहि, बनल रहत। तो गाइस देखियौ बैगन जे छै एकर थोड़ा सा यानी हरियाली मिल गेल और देखियौ कते बढ़िआँ भुजा गेलै। और आब हम एहिमे डालब आलू, जेकि हम आलू काटि कऽ धो कऽ रखने छलहुँ, ओकरा साथे साथ हम भूजब। तैयार कऽ रहली हँ। हम लहसुन पीस कऽ रखने छली पहिले, लहसुन जे छै सब्जीमे देबे करब। एना जे नहि खाइ छथिन लहसुन तऽ ओ नहि देथिन, ओहि लए कोइ बात नहि छै, लेकिन लहसुन जे छै आओर स्वदगर मिल जाइ छै। ई छै हल्दी पाउडर, धनिया पाउडर, मिर्च पाउडर, मिर्च, मिर्च पाउडर, मिर्च। तोरा लिए ज़्यादा मिर्च धोली खेबे नहीं करिए ने रे। बौआ के मिर्च ज़्यादा पसंद नहीं है, ताहि दुआरे हम बौआ के कल में डालब मिर्च। बढ़िया से भुजेलहुँ हँ। जी आगे नहीं आगे बैगन भुजा के भेलै रेडी। और हम एहिमे मसाला डालि रहली हँ, सब डालब। बढ़िया से जे छै मसाला एकदम मिला दैके छै। पनिया से मंदिरिया धोके पोछबो हम ओढ़निया से, पोछबो हम ओढ़निया। सूरत है तो सलामत बाबा हमर मनिया के सिनुरवा के। तो गाइस देखियो, सब्जी भुजा के एकदम बढ़िया से भऽ गेल रेडी और आब हम एहिमे डालब जल। देखियो, एहिमे जल डालब, थोड़ा सा हम और डालब, कियाकि एहिमे हम कुम्हरौरी देब। और देखियो, ई हमर बौआ ब्लॉग बनबै छलै हँ, एते छोट बौआ हमर। और अहाँ सब सपोर्ट नहि करबै की बेटा? लाइक कमेंट लाइक करिए, सब्सक्राइब करिए। हँ, अभी स्कूल जेतै ताहि दुआरे। देखियौ, तऽ चलू, एम्हर जे छै अदौरी भी हम जे रखने छलियै हन, ई अदौरी आब हम डालि दै छी सब्जीमे, ताकि एहिके साथे साथे, कियाकि हम पहिले भी भूजि कऽ निकालि लेने छली। तऽ ई जे छै, ई देखियौ, एहि तरह से। और आब हम एकरा ढकि देब। गाइस, गर्मी छल बहुत, ताहि दुआरे हम चूल्हा पर तर से घरमे आबि गेल छलहुँ। और चलू, देखाबै छी अहाँ सबके कि सब्जी बनि कऽ भऽ गेल है रेडी। ई देखियौ, ई देखियौ, वाह, कते बढ़िया कलर! देखिए, देख लियौ, कते सुन्दर सब्जीके कलर आयल हन और एकदम बनि कऽ रेडी भऽ गेल। ई देखियौ। देखियौ, अदौरी भी बढ़िया से सीझ गेल है और बहुत ही सुअदगर सब्जी लागि रहल यऽ। तऽ चलू, आब जे छै हम एकरा बंद कऽ देब। तऽ चलू, अपने सबके वीडियो अच्छा लागत तऽ वीडियो के लाइक कऽ देबै और जरूर बतायब कमेंटमे कि बैगनके सब्जी अहाँ सबके हमर बनायल केहन लागल। एक बार जरूर अहाँ सबके नीक लागत तऽ घरमे ट्राई करब। मिलब हम दूसरा ब्लॉगमे एही तरह खाना पीनाके लऽ कऽ बहुत ही आइटम आइटमके। तब तक के लिए जे छै अपने सब ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू। फिर मिलब अगला ब्लॉगमे, तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।